समस्त पबनैतिनके मधुश्रावणीक शुभकामना। एकटा सुतकृति नामक राजा रहथि। ओ राजा परम भक्त रहथि भगवतीके। बहुतो दिन तक ओ भगवती पूजा केलथि। पूजा केलथि तऽ भगवती हुनकासँ प्रसन्न भऽ गेलखिन। प्रसन्न भऽ कऽ हुनका साक्षात दर्शन देलखिन। कहलखिन जे अहाँ हमरासँ की वरदान माँगै छी से माँगू। राजा कहलखिन जे भगवती अहाँके कृपासँ हमरा तऽ सब किछु अइ। हमरा सन्तान नहि अइ हमरा सन्तान चाही। भगवती कहलखिन जे अहाँके सन्तान तऽ लिखल नहि अइ लेकिन अहाँके प्रसन्न भऽ कऽ हम वरदान दऽ रहल छी जे अहाँके से चिरञ्जीवी लेब तऽ अहाँके महामूर्ख हैत आ अल्पायु लेब तऽ ओ सोलहे बरस तऽ ओ सोचलखिन जे चिरञ्जीवीसँ हम एतेक कष्ट जे करब ओ ककरो अपघाते करतै सब दिन उपराग राग जे सुनब ताहिसँ अल्पायु लेब सोलहे बरस जीत तऽ ओ जे छै से हमरा सुख देत सोलहे बरसमे तेँ लऽ कऽ ओ सोलहे बरसके वरदान मङ्गलखिन तऽ कहलखिन भगवती जे अहाँके लिखल तऽ नहि अइ से हमरा मन्दिरके सामने भदिया आमके गाछ छै ओहिमेसँ एकटा आम अहाँ तोड़िकऽ लऽ आउ अहाँ अपना कनिआँके खुआ देबै तऽ अहाँके जे छै से सन्तान पैदा भेल ओ राजा जे छथि से आम लेलथि कनिआँके खुएलथि हुनकर ओहि राजाके से सन्तान भेलनि सन्तान भेलनि तऽ हुनकर नाम ओ चिराउ रखलथि चिराउ रखलथि चिराउ सोलहे सालमे पढ़ि लिख कऽ ओ सब पात्रक लोक भऽ गेलखिन आ अर्जन परिजन आ माय बाप सर समाज सबके ओ से आनन्दमयमे ओतबे दिनमे कऽ देलखिन जखन 16 पूरऽवला भेलनि तऽ राजा कहलखिन जे एहन बेटाके जे एहिठाम मृत्यु हैत ओ हमरा नहि देखल जायत ओ चिराऊके मामाके बजेलखिन आ मामाके हुनका कहलखिन जे जाउ हिनका सब तीर्थ धाम कऽ कऽ आ हिनका सु हुनका जब तक ई जिन्दा रहता ताबे सब सुखके प्राप्त देबनि आ हिनका जे छनि जे हिनकर क्रियाकर्म हेतनि से अहाँ हुनका ओम्हरे कऽ देबनि आ हम हिनका ई चीज नहि करब नहि हिनका हम देखब मामा जे छै से चिराऊके लऽ कऽ विदा भेला तखन लोक पएरे चलै मामा जहन एक दिन जाहि दिन विदा भेलखिन ओहि दिन से एकठाम एकटा फुलवारी रहै ओहिठाम से बढ़िआँ नीक स्थान रहै ओहिठाम ओ वास करऽके लेल रातिमे रहऽके लेल एकटा राजाके बेटीके विवाह छलनि ओहिमे बरातीके जनवास रहै ओहिठाम ओहिठाम ओ बराती जे अयला तऽ बरातीके बरके नाम रहनि सुकेतु वर्मा सुकेतु वर्माके ओहिठाम से बरातीके से जनवासा रहै ओहिठाम ओहिठाम जहन मंगला गौरी ओहि फुलवारीमे एलखिन फूल लोढ़ऽके लेल हुनका सङ्गे बहुत सङ्गी सब रहथिन मंगला गौरीके ककरो कोनो सङ्गीसँ विवाद भऽ गेलनि तऽ हुनका राँड़ी कहि देलकनि तऽ ओहिमे दोसर तेसर सङ्गी जे राँड़ी कहलखिन तिनका बड़ बिगड़लनि जे आइ गै ओकर शुभ दिन छै आइ तू एहन बात किएक हुनका कहलहुन मंगला गौरी कहलखिन जे हे की करबहक कहऽ दहक हमरा घरमे तऽ गौरीक एतेक नीक पूजा अइ आ एतेक हमरा गौरीमे मानता अइ जे जाहि लड़का जे लड़का चिराउ हेतै आ जकरा हम अक्षत चारिटा अक्षत छीट देबै तऽ ओ लड़का से अल्पायु हेतै ओ चिराउ बनि जेतै तऽ हुनका गारि पढ़ने हमरा किछु नहि हैत ई जे छै से चिराउके मामा सुनैत रहथिन सुनैत रहथिन तऽ मोने मोन कहलखिन जे एहि लड़कीसँ जँ हमरा भागिनके विवाह भऽ जायत तऽ हमर भागिन से अल्पायु जे अइ से चिराउ भऽ जायत ई तऽ बात मोनमे सोचिते रहथि एहन संयोग भेलै जे सुकेतु वर्मा कुदरूप रहै बौक रहै बहीर रहै सभ रहै सुकेतु वर्माके बाप आ बड़ा बर बराती सोचलकै जे हिनका लऽ कऽ जे विवाह करऽ जखने जायब दरवाजापर तऽ हिनका फेर देतनि कोनो एहन लड़का भेटैत जे तिनकासँ विवाह करबा दितियै आ हम तऽ पैघ लोक छी ओहि लड़काके भगा कऽ सुकेतु वर्माके कोबरमे दऽ दितियै तऽ देखै छथि बैसल ओहि दुनू माम भागिनके हुनका मामाके कहलखिन जे हमरा राति भरि लेल ई लड़का दिअ अहाँके भिनसर ई लड़का हम छोड़ि देब मामा तऽ सोचिते रहथिन सुके चिराउके जे एहन हमरा होइत तऽ हमर भागिन चिराउ भऽ जाइत लेकिन कनि नाकर नुकर एक दू बेर केलखिन आ कहलखिन ठीक छै लऽ जाउ गेलखिन तऽ चिराउके से मङ्गला गौरीसँ विवाह दान भेलनि विवाह दान जहन भऽ गेलनि तऽ विवाह भऽ गेलै तऽ सुके चिराउ गेला सुतऽ मङ्गला गौरी सेहो गेलखिन मङ्गला गौरी गेलखिन तऽ ओ टाइम जे अयलनि हुनकर प्राण त्यागऽके तऽ ओहि दिन आबिकऽ नागराज अयलै फेर हुनका डसऽके लेल आइ चिराउके डसि लेबनि मंगला गौरी ओहि नागके देख कऽ भयभीत भऽ गेलखिन। मंगला गौरी हाँइ हाँइ की केलखिन तऽ ओहिठाम हुनका एकटा तऽ कोठी आ तक्खा राखल रहै, ओहिठाम लावा दूध राखल रहै। मंगला गौरी हाँइ हाँइ से ओहि नागराजके से दूध आ लावा लऽ कऽ दऽ देलखिन। ओ नागराज दूध खाय लागल। दूध खा लेलक, ताबतमे जे छै से हुनकर तऽ चिड़ाउके तऽ डसऽके टाइम बीत गेलै। चिड़ाउ तऽ भऽ अल्पायु रहथि, से चिड़ाउओ भऽ गेलथि। ओ नागराज जाकऽ आ एहि बातक पातिल जे रहै जरैत, ओहिमे जाकऽ नाग बैसि गेला, बैसि गेला। मङ्गला गौरी हाँइ हाँइ केचुआ खोललनि। केचुआ खोलि कऽ ललका आ अथीके बान्हि देलखिन, पातिलके मुँह बान्हि देलखिन। पातिलके मुँह बान्हि देलखिन तऽ कहलखिन कि जे चिड़ाउ कहलखिन पानि दिअ। मङ्गला गौरी पानि देलखिन आ कहलखिन पहिने कहल मङ्गला चिड़ाउ कहलखिन हमरा तऽ आब भूख लागि गेलै। गेलथि ओ लड्डू आ दूध राखल रहै से चिड़ाउके देलखिन। चिड़ाउ खा लेलथि, कहलखिन पानि दिअ। पानि पीब कऽ हाथ जे धोबऽ लगलखिन, नवरत्नक औँठी रहै चिड़ाउके हाथमे, खसि पड़लै। मङ्गला गौरी ओ पहिर लेलनि आ मङ्गला गौरी पहिर लेलथि आ चिड़ाउ खा कऽ जा कऽ सुति रहलनि। ओ अजर अमर भऽ गेला, ओ तऽ सुति रहला। ओ सुति रहला तऽ ई जे छै से मङ्गला गौरी देखलखिन हेँ जे एहिके हम हिनका नागराजके जाकऽ कतहु कातमे राखि दै छियनि जे ई अपन चलि जेता। जहन ओ खोलै छथिन ओ केचुआ ललका तऽ देखै छथिन नवरत्नक हार ओहिमे सोनाके भऽ गेलै। सोनाके हार जो सर्फ भऽ गेलै नागराज, ओ मङ्गला गौरी अपन ओ तखन जे रत्नहार पहिर लेलथि। प्रात भेलै, सुकेतु वर्माके लऽ कऽ सुकेतु वर्माके बाप पुती बराती सब आयल कोबरमे देबऽके लेल आ हिनका निकालऽके लेल। हिनका जहन निकालऽ लगलनि तऽ मङ्गला गौरी कहलखिन जे नहि, हिनका हमरा सङ्ग विवाह नहि भेलनि हेँ। तऽ ओतऽ वर पक्षवला जे छै से बहुत जिद करै जे नहि, हिनका विवाह एहिठाम भेलनि हेँ मङ्गला गौरीसँ। लेकिन एकेठाम प्रश्न पूछऽ लगलखिन मङ्गला गौरी जे ई राति हमरा सङ्गे की की केलथि से हमरा कहि देथि। सुकेतु वर्मा एकोटा जवाब नहि देलखिन जे हम लड्डू खेलहुँ कि हमरा ई औँठी हमर अइ कि हम हार हिनका हमर अइ, हम देने छियनि ई हार हिनका देने छियनि कि हम औँठी हिनका देने छियनि कि हिनकासँ हम की मङ्गलियनि, हम हिनका सङ्गे की बात केलियनि। सुकेतु वर्मा एको चीजके जवाब नहि देलखिन। तखन जे छै से हार मानि कऽ आ सुकेतु वर्माके वर पक्षवला लऽ कऽ चलि गेलनि। चलि तऽ गेलनि, लेकिन ई वरके तऽ भगा देल गेल रहनि, चिड़ाउके तऽ भगा देल रहनि माम भागिनके। चिड़ाउ माम भागिन चलि गेलथि। हिनका जे छै से सा तऽ घूमऽके लेल भगा देलकनि, ई चलि गेला। एहिठाम जे छै से मङ्गला गौरीके बाप कहलखिन जे असल वर हेतै आ विवाह हमरा बेटीके केने हैत ओ जरूर हमरा बेटी लग आयत। तऽ हिनका जे पक्का परमे ऊँच महल बना कऽ आ ओहिठाम हुनका ई लगा देलकनि कीर्त जे जतहिसँ ओ वर अबैत रहतै तऽ मङ्गला गौरी देख लेथिन। एहन कऽ देलखिन व्यवस्था जे कतहुसँ जहन मङ्गला गौरी ओ वर रुक अथिन तऽ मङ्गला गौरी चिन्ह जेथिन, एहन व्यवस्था कऽ देलखिन। ओहिठाम ओ तपस्या करैत मङ्गला गौरी से बैसि रहलथि, बैसि रहलथि। तऽ ई माम भागिन जे छै से काशी प्रयाग विन्ध्याचल जहाँ जहाँ घूमऽके रहनि सभतरि घूमि फिर कऽ साल भरि घुमलखिन हेँ। तऽ चिड़ाउ एलखिन, एलखिन तऽ गाँवके अलगे रहथिन तऽ मङ्गला गौरी देख लेलखिन आ मङ्गला गौरी चिचिया लगलखिन जे हमर स्वामी आबि रहल छथि, आबि रहल छथि। तऽ हिनका मङ्गला गौरीके जे छनि बाप से बुझि गेलखिन आ सभ हुनका लायल लायल। जहन चिड़ाउ अयला तऽ एहिठाम जे छै से सुकेतु वर्मा से मङ्गला गौरीके हिनका से विवाहके सभकिछु एहिठाम भऽ ओरियाएल गेल आ धूमधामसँ विवाहक सामग्री बनायल गेल। एहिठाम सर कुटुम्ब सभकिछु हिनकर मङ्गला गौरीके बाप अनलकनि आ जतेक सामग्री होइ छै हाथी घोड़ा जेना जे होइ छै से सभ साजि कऽ हिनका देव लेब कऽ कऽ विवाहक सामग्री मना कऽ से विदाह केलकनि मङ्गला गौरीके बाप। मङ्गला गौरी जहन चिड़ाउ घर आङ्गन गामके सामने गेला तऽ हिनका तऽ आवाज गेलनि, लोकसभ कहनि जे आबै छनि हिनकर चिड़ाउ। लेकिन हिनका तऽ विश्वास नहि होइन सिद्धकीर्ति राजाके जे हमर बेटा कतऽसँ आयत हमरा। हमरा तऽ साल भरि भऽ गेल, आब तऽ सभ किछु होबऽवला अइ, हमर कहाँसँ घुरि कऽ आयत? हिनका विश्वास नहि होइतनि। जहन आमने सामने भेलनि तऽ ई खुश भेला आ मङ्गला गौरीके साउस गला लगेलखिन, सुकेतु वर्मा चिराऊके गला लगेलखिन। आ तखन जे छै से मङ्गला गौरी साउसके सभ वृत्तान्त सुनेलखिन जे गौरी पूजाके प्रभाव एहन छै जे ताहिसँ हम से अल्पायुके चिरायु बना कऽ अहाँके ओहिठाम हम अहाँ बेटाके हम एहि तरहसँ चिरायु बना कऽ लेलहुँ हेँ। जे एहिठाम गौरीके पूजा प्रेमसँ करत, ओकरा एहिना कल्याण हेतै। ओहि दिनसँ गौरी पूजा आरम्भ भऽ गेल।